दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। प्राइम टाइम लाइव में विशेष व्यक्तित्वक संग में विशेष संदर्भ पर बातचीत करबाक लेल उपस्थित भेल छी। आजुक संदर्भ अछि महोत्तरी के पिपरा गाउँपालिका। अपने सबके बुझल हैत अगहन 14 गते ओतऽ उपनिर्वाचन होबऽ जा रहल छै। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका में अध्यक्ष में निर्वाचित विनोद चौधरी जी के निधन भेला के बाद ओतऽ गाउँपालिका के अध्यक्ष खाली छै आ ताहिके लेल ओतऽ उपनिर्वाचन होबऽ जा रहल छै। संघीय सरकार के सत्ता सम्हारने पार्टी नेकपा काल्हि खन ओतऽ विशाल शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम कहने रहे, मुदा शीर्ष नेता सब आबि कऽ वोट मांगने छथिन अपन पार्टी के लेल। एहिसँ पूर्व के निर्वाचन में तत्कालीन नेकपा एमाले आ नेकपा माओवादी कहि कऽ दूटा पार्टी लड़ल रहे। हुनका सबके मत जोड़ल जाय तऽ प्रतिस्पर्धा में रहवला पार्टी छै नेकपा, ओ तऽ राजपा जीतल छै। केमिस्ट्री की छै, अन्य पार्टी सब सेहो रहे ओतऽ। यावत विषय में बातचीत करबाक लेल उपस्थित भेल छी। आजुक हमरा सभक अतिथि दू गोटे छथि। सबसँ पहिले अपने सबके परिचय कराबऽ चाहब। गैर सरकारी संस्था वा कही एकटा एनजीओ के प्रतिनिधि छथिन, कार्यकारी निर्देशक छथिन रतौली युवा क्लब के बैजनाथ चौधरी जी, जे महोत्तरी के पिपरा गाउँपालिका के नीकसँ बुझै छथिन। आ एकटा बात इहो जानकारी करायब जे पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष जे दिवंगत भऽ गेलखिन स्वर्गीय विनोद चौधरी जी, हिनकर छोट भाई छथिन। बैजनाथ अपने के स्वागत इस कार्यक्रम में। धन्यवाद। तहिना दोसर अतिथि छथि हमर सबके तत्कालीन मधेसी जनाधिकार फोरम से एखन के कही समाजवादी पार्टी ओतऽ के पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष के प्रत्याशी छलखिन बुलन मिश्र जी। अपनों के स्वागत इस कार्यक्रम में। धन्यवाद। चौधरी जी से शुरू करै छी। सबसे पहिले तऽ अपने के लेल दुखद रहल पिपरा गाउँपालिका, अपने के छोट भाई निर्वाचित भेल छलखिन, स्वर्गीय भेलखिन, हुनका प्रति श्रद्धांजलि अर्पण करै छी। आ की छै अवस्था ओतऽ के? अपने के परिवारे से के उम्मीदवार हेतै कि की छै? ओना पार्टी निर्णय करै छै। देखियौ जे 2 साल पहिले आइ जे बैठल छी तही सेरोफेरोमे हमरा बुझाइए निर्वाचन सम्पन्न भेलै 74 साल असोजमे, और आइ अपना सब बैठल छी 76 साल के फेर कार्तिकमे। तऽ ई निर्वाचन पिपराके लेल दुखद छै, हरेक नागरिकके लेल छै। चूँकि हरेक नागरिक हरेक तह तबका पर पद के लोग के 5 वर्ष के लिए निर्वाचित करने रहथिन, 5 वर्ष के लिए अपन जनप्रतिनिधि सेवक के छनौट करने रहथिन। और पिपरा गाउँपालिका के तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय हमार भाई विनोद चौधरी अल्पायु में ही उनकर मृत्यु वैशाख 8 गते के भेलै। ई हमरा परिवार के लेल और गाउँपालिका के हरेक व्यक्ति, हरेक टोल 15 टा गाँव छै ओहिठाम, साबी के 5 टा गाँव भी से छै, सबके हरेक ओहि जगह 40,000 के हाराहारी में जनसंख्या छै, सबके लेल ई पीड़ाजनक अवस्था छै। तथापि कोनो भी पद बहुत दिन तक रिक्त नहीं रहै छै। ओहि पद पर काम करऽ के लेल, गाउँपालिका के बढ़िया संचालन करऽ के लेल हमरा बुझाइ एगो बढ़िया जनप्रतिनिधि के आवश्यकता होइ छै। जेहन विनोद चौधरी जी के एकटा काम करऽ के कमे समय में, उनका काम करे कम समय भेटलै और अधिकांश समय बीमारो रहथिन, लेकिन कम समय में हमरा बुझाइए जे ओ एकटा बढ़िया छाप छोड़ि कऽ विकेंद्रीकरण के जे मूल सिद्धांत रहे, सबसँ बेसी बजट पिपरा में ही गेल छै। अपने प्रदेश नंबर 2 के सम्पूर्ण पालिका सबके जे देखबै जे बजट सब जे विनियोजन भेल छै, ताहि बजट के मतलब एनालिसिस करबै तऽ अपने के पिपरा में अधिक बजट 1.5 करोड़, 1.75 करोड़, 2 करोड़, मतलब जे विकेंद्रीकरण के सिद्धांत छै 7 वार्ड में समान रूपसँ गेल छै। दोसर बात की छै जे उनकर कार्यकाल हमरा बुझाइए जे एगो सुशासन के बात उठि रहल छै, तऽ एगो छाप हुनका पर की छै जे कहीं कोनो प्रकार के हुनका पर लांछना नहि छै जे ओ 5 रुपैआ तलमाथी कऽ गेलखिन, चाहे ककरो जरे कोनो पक्षपात विभेद। ताहि लेल हम पहिले कहली जे ई बड़ा दुखद क्षणके बीचमे फेर हमरा बुझाइए निर्वाचन भऽ रहल छै, खोजी भऽ रहल छै। फेरसँ विनोद चौधरी सनके लोग हुनका स्वभावके, हुनका नेचरके ओहने एकटा कर्मठ, एकटा ईमानदार, जोश जागर राखऽवला आदमी सबके खोजी छै। और हम पहिले कहली परिवारसँ बेसी सब आदमीके ई पीड़ा छै। ई पीड़ासँ मुक्तिके लेल हमरा बुझाइए हुनका ओहि बातके भी, विगतके बातके भी चिंतन कऽ कऽ आबऽवला समयमे चलऽके जरूरत छै। आ हमरा सबके परिवारके लेल तऽ हेबेटा करै। बोलन जी, जी। अपने प्रत्याशी रहिए गत निर्वाचन में, आ फेर से उपनिर्वाचन से राजनीति से अपने के राजनीतिक दल फेर से समाजवादी पार्टी नेपाल, अपने सब ओहिना नहीं रहबे, अपने सबके सेहो भूमिका रहते, अपने सबके तैयारी किए होता? हमरा सबके तैयारी है जेना विगत 2.5 वर्ष से एगो ये काज केला के बाद ओ जे गांव कमेटी के चुनाव के बाद गठन भेल रहे और जे जे रूप से मधेसी जनता आंदोलित भेल, आंदोलन कैले रहे और मधेसी दल के जतेक सपोर्ट कलके आ सपोर्ट कलके हर जगह पर जीतलके जीतलके ओकरे वही जीत में एगो पिपरो के गांव पालिका के जीत है जी। वहाँ मधेसी दल के राजपा और फोरम के मिला दो तो 2/3 पूरा वाला जीत जीतल के। मधेसी जनता जे रूप से समर्थन क के वोट दऽ के जीतल के ते रूप से पिपरा में काम नहीं भेलै, अपेक्षा अनुसार काम नहीं भेलै, अपेक्षा अनुसार नहीं, कामे नहीं भेलै। काम के 3 गो चीज तो बहुत इम्पोर्टेंट रहे। हम सब जब आंदोलन कैले छी, अहूँ कैले छी, हमहूँ कैले छी, भाई बैजनाथ भाई सेहो कैले छे, आंदोलन में सब सक्रिय रहे कि हमरा सबके 3 चीज के रहे सबसे इम्पोर्टेंट। शिक्षा उ नहीं सुधरलै पिपरा गाँव पालिका में, स्वास्थ्य ओते टा के बिल्डिंग पिपरा में देखे छी अभी तक वो बिल्डिंग ओहिमे हॉस्पिटल नहीं खुललै तो पहले जनिए कि हैंड ओवर नहीं भेलै। आ हैंड ओवर के लेल जब ठेकेदार दऽ चुकलै ताहिके बाद भी नहीं चालू भेलै। तेसर अपने के सिंचाई, ई तीनों चीज के बेटर अनुभूति जनता सब में नहीं मिले। अब रही बात भाई समान छलै, काम करै छलै, लेकिन कामो करैके एगो शैली होइ छै, हुनकर शैली राजनीतिक नहीं भऽ सकैए, प्रशासनिक तऽ भऽ सकैए लेकिन राजनीतिक शैली से अगाड़ी नहीं बढ़ेलखिन। और प्रशासनिक में 100% वो जनता के लायक होते से कहीं ना है, क्योंकि कहीं ना कहीं जनता के विरोध हो जाए छै। काज तऽ जनता तऽ जीतले रहे राजनीतिक छवि के, राजनीतिक मतलब वो समाज सेवी शैली से नहीं भेलै। आ नहीं भेला के बाद जब जीत गेलन तऽ जीत गेलै। दुर्भाग्यपूर्ण ए उनकर अल्पायु में देहांत भेला से रिक्त भेलै। रिक्त भेला के बाद एमहर हमर पार्टी फोरम के ओहि समय तक में तो फोरम के पिपरा गाँव पालिका में किछु रहे नहीं। चुनाव लड़ला के बाद पार्टी में प्रवेश के होड़ चलले तो एगो मजबूत और पिपरा जैसन शिक्षित और विकसित गाँव पालिका में एगो स्ट्रांग बॉडी के मेयर में होवा के चाही। स्ट्रांग बॉडी होते तभिए जगह पिपरा के विकास होते, जे हम ओकर अनुभव के लिए ना तो 25 बरस से जस के तस पड़ल है। एक स्ट्रांग बॉडी पिपरा के में जन्म ले ले व्यक्ति जब वो शिक्षा मंत्रालय में सचिव बनलखिन तो सिंगल 25 बरस में एक कंस्ट्रक्शन जे हॉस्पिटल के बिल्डिंग देखे जे अभी तक सुचारू नहीं भेलिया, 25 बरस में एक वो भेलै। ई 2.5 साल के कार्यकाल में हम सब कमती में आशा रखले रही कि एगो पार्टी से नेतृत्व में लड़ल रही तो गाँव पालिका के कमिटी से बात करते रहिए कि स्कूल सुधार दियौ जहाँ गरीब के बच्चा पढ़ै छै, टाइम पर टीचर होते, इंग्लिश के जगह पर इंग्लिश के टीचर होवा के चाही, कहीं कहीं 5 गो मैथे के टीचर है, कहीं 5 गो नेपालिये के टीचर है, ई सब काम ही जनप्रतिनिधि करके वो 2.5 साल में नहीं भेलैए। और चुनाव है, वही चुनाव में वही एजेंडा लऽ कऽ अपने सब फोरम जाते। ओतऽ की छै केमिस्ट्री? अपने तऽ एकटा गैर सरकारी संस्था सेहो चला रहल छी, बुझने छी, गमने छी, पिपरा के आर नीकसँ गमने होबै, पारिवारिक सदस्य जीतल अपने के गाँव पालिका अछि, की छै केमिस्ट्री, की बुझाइ अपने के? देखियौ पिपरा एगो ऐतिहासिक ठाउँ छै, ओहि बहुत महान महान व्यक्तित्व सबके जन्म भेल छै और हमरा बुझाइए रामनारायण मिश्र जी सन, श्यामनारायण मिश्रा जी सन, भद्रकाली मिश्र जी सन, एक से एक हमरा बुझाइए ऐतिहासिक व्यक्तित्व सबके जमघट और हरेक पालिका में हरेक गाँव के साबी के एकटा इतिहास छै। बनौली के विद्यापति सन महत्वपूर्ण ठाउँ छै, हमरे गाँव में महान एकटा स्वतंत्रता सेनानी राजेंद्र चौधरी, मतलब हरेक मल साबिके जे गाँव सब छै, एकरहियामे देखबै तऽ मोहन ठाकुर सन व्यक्तित्वके जन्म भेल छै अहाँके। ताहि लेल ओ औरो जे महोत्तरीके 15 टा जे स्थानीय तह छै ताहि जैसे कनि फरक कॉन्टेस्टके पिपरा छै। विगत में ही एक आइए इतिहास बनल से बात नहीं, विगत के एकर बहुत लंबा इतिहास है, लेकिन पिपरा ओते महत्वपूर्ण व्यक्तित्व सबके ठाव होवे के बावजूद भी जहिया महोत्तरी में कोनो रोड से लिंक वाला ठाव रहे तो पिपरो एगो रहे, लेकिन केवल पिपरा 2 वर्ष पछाड़ी पड़ि गेल से बात नहीं है, एक बहुत पहले से पछाड़ी है और एहिमे बहुत सारा नेतृत्व सब बहुत कालखंड सब गुजरलै अपने के। ताहि लेल हमरा बुझाइ पिपरा में खास कऽ कऽ अभी जेना 7 गो पायल वार्ड छै और पहले 5 गो गाँव से छलै, तऽ स्वास्थ्य के बात उठेलखिन हँ तऽ 5 गो स्वास्थ्य संस्था छै, तऽ ओहि जे 2टा वार्ड 2 नंबर वार्ड आ 4 नंबर वार्ड जाहिमे स्वास्थ्य संस्था नहि छै, तऽ ओहि जे 2 वर्ष बजट विनियोजन भऽ रहल छै कर्मचारी के लेल इहू साल राखल छै, प्रयास भऽ रहल छै 3टा, एकटा कार्यालय सहयोगी अनमी और CMA चाहे HA type के, तऽ ई 2टा वार्ड में स्वास्थ्य संस्था के निर्माण करे के बात से बढ़ल छै। और पहले से जे हमरा बुझाइ शिक्षा के ठाव सब छै निश्चित रूप से हमरा बुझाइ केवल पूर्वाधार के विकास के जड़े देखते तऽ विकास नहीं हेतै, लेकिन विद्यार्थी के भरना संख्या देखबै अभी अधिकांश विद्यालय में जाए तो अपने ताला लागल देखित होबे गेट पर, कैला जे विद्यार्थी भागि नहीं जाओ, उ 1 क्लास से 7 क्लास तक विद्यार्थी चलो, रिजल्ट सब देखबै अपने तो हमरा बुझाइए पहले के तुलना में कनिक सुधार छै, लेकिन ई पर्याप्त नहीं छै। ई हम पहले कहलियै आ 2 वर्ष मात्रे भेलैए, 2 वर्ष में कोई जादू के छड़ी कोई व्यक्ति चला देथिन से बात नहीं छै, लेकिन विनोद जी के बात उठ कऽ अलै, विनोद जी एगो समाजसेवी छै, 20 वर्ष हमरा बुझाइए ई सोशल काम सब केने रहथिन, समाज के बढ़िएँ से बुझने रहे, प्रशासनिक व्यक्ति नहीं रहे, कभी उनका प्रशासनिक लगाव नहीं रहे, लेकिन सोशल समाज के बढ़िया से बुझने रहे एक, और राजनीति सदीक्षा रहे, हमरा बुझाइए जे उनका अभी मित्रे रहे, उनका सहयोगियो रहे, ताहि लेल एगो बड़का जोश जागर राखि कऽ, एगो बड़का उत्साह राखि कऽ, बड़का उमंग राखि कऽ एगो पालिका में हमरा बुझाइए विगत में भी चुनाव लड़लखिन सद्भावना से संविधान सभा के चुनाव वही क्षेत्र से, और एहि बेरी बड़ा एकटा हमरा बुझाइए उमंग राखि कऽ ओ एकटा बड़का संकल्प लऽ कऽ पिपरा के नवनिर्माण के हेतु पिपरा के परिवर्तन के लेल ओ हमरा बुझाइए शुरुआत केलखिन। विकास के काम छै, हम पहले कहलिए जे कभी कभी अकाल में थोड़ा पानी पड़ि जाइ छै तऽ कोई परिवर्तन देखाई नहीं पड़ै छै, तेने काल्हि तक 3 लाख 5 लाख 15 लाख एकटा गाँव में पैसा जाइ छलियै, ओ कते परसेंट तक सदुपयोग होइ छलैए, आइ निश्चित रूपसँ रिसोर्स कनिक बढ़लैए, आइ अपने जायब तऽ हरेक ठाममे कोनो एहन गाँवके बाट नहि छलैए जाहि जे लोग कम से कम पैदलो बढ़िआँ से बरसातके समय जा सकैए, आइ हरेक आदमी जूता मोजा लगा कऽ अपना घर तक अपना दलान तक जा सकै छै, बाट के निर्माण भेलैए। प्राविधिक दृष्टिकोणसँ उपयुक्त है कि नहि है, ढल निकास के हिसाब से उचित है कि नहीं है, लेकिन हरेक वार्ड में पूर्वाधार के काम सब भेलै अपने के। सामुदायिक भवन सबके बात चले, काल्हि खनी गरीब विपन्न सबके बात हो चले तो कहाँ कतऽ जतै, लेकिन हमरा बुझा हमरा अपना एकटा बुझामे की आबि रहल है जे औरो जगह भी विकास भेल होतै, पिपरो में विकास भेल छै, जायब अहाँ गरीब के टोल में बस्ती के टोल में, हम अपन बात कहि रहल छी, हमरा यहाँ एगो संकल्प विनोद जी देखने रहथिन जे पासवान सबके जमीन होतै आ तब ओकरा सबके एकटा सार्वजनिक धर्मशाला निर्माण होतै। विनोद जी चंदा उठा कऽ स्वयंसेवी भऽ कऽ निर्वाचित भेला के बाद जगह किनलखिन पासवान सबके, धर्मशाला निर्माण भेलै। अपने जायब कभी रतौली के पहले साबी के 7 नंबर वार्ड छै पासवान टोल, ओहि जे अपने जब ओहन अनगिनत अपने के गाथा बथा छै, पहले हम पहले कहलियै। और जेना सब गोटाके एकटा छलै जे एकटा बढ़िआँ आदमी होइके चाही, एगो सही व्यक्तित्व होइके चाही, से विनोद जी में छलैया। देखियौ हुनका में, देखियौ बदना जी, हुनका में हुनकर जे स्पिरिट रहे, हुनकर जे सोचन शक्ति रहे, वो निगेटिव कहियो नहीं रहे, वो निगेटिव नहीं रहे, वो हर दिन पॉजिटिव सोचते, लेकिन काम करे के लिए हम कहलिए ना कि राजनीतिक और प्रशासनिक चुनाव जीतला के बाद हुनका में जे कुछ चेंजिंग हले, अब वो चेंजिंग स्वाभाविक चेंजिंग है कि वो क्रिएटिव है कि वो चेंजिंग जे हुनका भीतर में जे आले सो वो सब वर्ग से वो दूर होइत चलि गेलखिन। जेना कहलखिन ने बैजनाथ जी, आइ पासवान सब कहलखिन ने कि जब ताला बंद रहे छै, आइ पासवान सबके हियाँ एगो घर बना देनाइ, भाई सरकार के बजट तो वही ले ले ना, सरकार के बजट वही लेल है कि जे पासमान सबके जे जकरा पास में घर नहीं है तो ओकरा घर बनैयो, लेकिन उ विकास के काम में अहाँ गिनती नहीं करा सकै छी। उ सामाजिक काम में भेलै, विकास के काम में भेलै। जे पासमान के बच्चा पढ़ै छै रतौली स्कूल में, ओकर 8 घंटे के 8 गो शिक्षक होबऽ के चाही और उस समय पर जायके चाही। विकास के काम से होइ छै जे विगत 15-20 वर्ष से पिपरा एरी गाँवपालिका में 1 महीना बाढ़ि से बर्बाद भऽ जाइ छै और 2 महीना सूखा से बर्बाद भऽ जाइ छै। मतलब हुनकर सोच एनजीओ में रहथिन, ओहिके बावजूद हमसब बैठी तऽ सोच तऽ बहुत बढ़िया बढ़िया रहे। वो कहथिन कि हम स्विट्जरलैंड बना देब, नो डाउट जतेक बजट है आ जतेक विकसित ऑलरेडी पहले से ही पिपरा, ओकर पैसा के संजित कऽ कऽ अगर काम कयल जैते तऽ बनि जतै, सोच रहे। लेकिन चुनाव जीतला के बाद कोन शक्ति, भगवान ना दुश्मनों के ऐसा नहीं हुए, हुनका जे पास हुनका जे क्षति भेलै, हुनका साथ अब दुर्घटना भेलै, अब की है भगवान जानथिन, लेकिन वही से जे है हुनकर पर्सनल, अब क्योंकि कोई हम दिमाग ठीक रहते शरीर ठीक रहते तब न हम अपन सोच अनुसार से काम कर सकबै। उ टॉलरेट नहीं कऽ पेलखिन कि हुनकर सोचन शक्ति में सामाजिक राजनीतिक पारिवारिक सहयोग नहीं मिललै। की भऽ सकै छै जे 8 गो 7 गो वार्ड के वार्ड अध्यक्ष जीतल है जे हुनका सहयोग नहीं करी हुई, इहो भऽ सकै छै सामाजिक रूप राजनीतिक रूप से जे है से हुनका पार्टी के सहयोग नहीं कर सकलै। की क्योंकि चुनाव से पहले तो हुनकर सोच तो बहुत अच्छा रही, हमसब साथे आंदोलन करी साथे राजनीतिक बात करी, हमहूँ राजपा में रही ओहो राजपा में रहथिन, हुनकर सब दिन रहलै सोच। चुनाव जीतला के बाद इमीडिएटली मतलब 15 दिन टाइम नहीं मिले हुनका पर, अब दैविक प्रकोप रहे की प्रकोप रहे से भगवान जानथिन, चेंजिंग आ गेलै जे छोट भाई हमरो है हिनको है, वो कोशिश करे ताहिके बावजूद नहीं हुई। अब ओकर कोशिश जे कैल है तो सोच रहे ओकर ओकर मित्र सब लग शेयर करे, जेना हम सब छी बैठे छी मित्र से, ओ सोच के पूरा करे के लेल पुनः ओहि जग एगो स्ट्रांग व्यक्ति के जरूरी आवश्यकता पड़लै। दुर्भाग्यपूर्ण है लेकिन अब कैल की जाए, करऽ तऽ पड़तै। अपने सब लग फेर आयब। दर्शकवृन्द, कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में छी। एखन के लेल कार्यक्रम एकटा छोट व्यावसायिक विश्राम, तकर बाद फेरसँ वार्तालाप जारी राखब। दर्शकवृन्द, पुनः कार्यक्रम में स्वागत अछि। आजुक दिन महोत्तरी के पिपरा गाउँपालिका अध्यक्ष के लेल उपनिर्वाचन होबऽ जा रहल छै, ओहि सन्दर्भ में बातचीत भऽ रहल अछि आ हमरा सबके संगमे छथि समाजवादी पार्टी नेपाल के बुलन मिश्र जी, तहिना रतौली युवा क्लब के कार्यकारी निर्देशक एवं महोत्तरी के पिपरा गाउँपालिका स्वर्गीय विनोद चौधरी के जेठ भाइ सेहो छथिन बैनाथ चौधरी जी, हुनका संगे बातचीत भऽ रहल अछि। अपने जे कहली बुलन जी, जे अपने के संकेत हम ई देख रहल छी जे स्वर्गीय चौधरी जी पॉजिटिव रहथिन मुदा करऽ नहीं सकलखिन, नहीं कर सकल। अपने विकल्प में एगोटे कनि करऽ वाला आदमी अपने चाहि रहल छी, अपने के संकेत हम बुझै छी। लेकिन नेपाल के राजनीति में सहानुभूति सेहो काज करै छै नहीं, पार्टी यदि ओला जीतल छै तऽ पार्टी किछु निर्णय कऽ सकैया, कऽ सकै छै पार्टी के संकेत अपने बुझि गेलियै। हाँ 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 सही बात। अपने के पार्टी ओहि केस में की करतै? अभी जेना अभी अभी फोरम आ राजपा के गठबंधन के बात सेहो भऽ रहल छै, एकता के बात भऽ रहल छै, एकटा मैसेज देबऽ के छै जेना एमाले आ माओवादी मिललै। जी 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 एकदम। तऽ हम पार्टियों से अनुरोध के लिए, हम हमारे पूर्व पार्टी से अनुरोध के लिए और हम पारिवारिक रूप से हम बैद्यनाथो भाई से हम अनुरोध करबै, सामने छी जनतो से अनुरोध करबै कि पिपरा गाँवपालिका है सम्पत्ति एगो तो मनुष्य के हमरा सबके जे संस्कार जे परिवार से सम्पत्ति रखनाइ बहुत जरूरी है, क्योंकि अब बड़े भाई के फर्ज है सब कुछ सम्हारऽ के, ई होइ छै अपना सबके परिवार में। लेकिन एहिके लेल प्रैक्टिकल करऽ के लेल राजनीतिक नहि होइ छै, राजनीतिक में एगो क्षमता होइ छै, एना तऽ नहि भऽ सकैए। तऽ हम रसपो के साथी के मित्र के कहलिए अहाँ एगो स्ट्रॉन्ग कैंडिडेट दियौ, अहाँ जकरा दियौ। फिर राजपा फोरम के बीच में एगो तालमेल मिल रहल है, तऽ हमर पार्टी फोरम हमरा कहलक कि तालमेल अगर सक्सेस भऽ जेतै तऽ भऽ सकैए अहाँ सबके मिलऽ के और राजपा के सीटिंग है तऽ अहाँ सबके करऽ। हम कहलिए हम पर्टिकुलरली कैंडिडेट देख कऽ हम अपन डिसीजन लेब, क्योंकि हमरा से पार्टी भऽ सकैए, हम पार्टी से नहीं ना भऽ सकै छी। क्योंकि हमरा तो कोनो पार्टी के पद के लालची नहीं ने छै। हमरा पिपरा गांव के विकास होबक चाही, जे पूर्वाधार हमर पूर्वज कैले है ताहिमे 4 चांद लगा के चाही। जे जनता ओहि जगह के शिक्षा से वंचित है, सिंचाई से वंचित है, स्वास्थ्य सेवा से वंचित है, उ होबक के चाही। कैंडिडेट चेंज कर देन। राजपा के कैंडिडेट जीतला के बाद जी अपने सब भावनात्मक एकता भ जेतै अपने सबके, जी। तऽ विकास भ सकै छै कि नहि होता? नहीं नहीं नहीं, आ कहीं वह प्रथा भ जाती तब हम सब अभी दुनू आदमी प्रश्न कर लिया। विनोद जी के सोच पॉजिटिव सब दिन रहले, जहिया वो सांसद कैंडिडेट भेलखिन तब, आ जब हमरे ही कंपटीशन में एक बैग मालूम पड़ल विनोद भाई के मिलले टिकट, नो प्रॉब्लम, पार्टी में ही 10 गो कैडर ही तो केकरो तो मिलबे कर देना। लेकिन उस सोच से जो पूरा नहीं कर सकलखिन हँ, जे नहीं भ सकलिए, तै पर ध्यान दैत हम अपील करबन बैद्यनाथ भाई से भी, पार्टी संबंधित पार्टी से भी, कि बैद्यनाथ भाई तो खुद राजनीति करै छथिन, अपने चिलबथुन, अपने चिलबथुन। नहीं नहीं नहीं, एक बात कहलिए, बड़ भाई छथिन, राजनीति करै छथिन, एगो कांग्रेस के बहुत सक्रिय राजनीतिक में से छथिन, भले ही हिनकर एनजीओ में गेला के बाद पक्षपात नहीं करै छथिन कि खाली हम कांग्रेस से समर्पित के करी, हिनकर एगो आंतरिक इच्छा हर गरीब गरीब के देखै छथिन, दलित के देखै छथिन, ई बढ़िया बात है। लेकिन एगो स्ट्रॉन्ग कैंडिडेट पिपरा अइसन गांव के चलबऽ के लेल चाही, अपने से कहै छी। बुलन जी के बात सुनलिए सर, वास्तव में पॉलिटिकल फिगर चाही, राजनीति सएह कहै छै। यद्यपि नेपाल में उ संस्कार छै जे परिवार में क्षति भेल छै ओकरा प्रति सहानुभूति हरेक पार्टी के रहै छै। हुनकर बात से कतेक अपने सहमत छी? हम एक दूगो बात फर्स्ट ऑफ ऑल बात करब। चूँकि सिंचाई जे किसान के जीवन से जोड़ल छै, स्वास्थ्य जे जनता के प्रत्यक्ष सवाल से जोड़ल छै, शिक्षा, ई 3 टा के संदर्भ में हम कनिक बात जोड़ऽ चाहै छी। बहुत पूर्व पहिले बिघी सिंचाई एगो निर्माण भेल छै, ओहिसँ पिपरो सिंचित के सपना साकार भेलै। एकरहियो के, बनौली के, शहरवा के, रतौली के, ई गाँव सबके टारगेट राखि अहाँके काम शुरू भेल रहै, और ओकर समिति में भी वही गाँव के लोग सब रहै छै। अभी संजोगसँ हिनके सबके पार्टी से समर्पित व्यक्ति शहरवा के हरिशंकर यादव जी ओकरा अध्यक्ष छथिन। और वही सिंचाई में एहू साल हम बजट रखबेलियै अपने, ई बात हुनका हम खाली अनुरोध करै छी। और अधूरा जे काम छै, जब तक कैनल निर्माण नहीं होते, हरेक खेत तक, हरेक गाँव के खेत तक नहीं पहुँचते, तो केवल उ तटबंध मतलब निर्माण कयलासँ पानी नहीं पहुँचतै। ताहि लेल आबऽ वाला समय में ओ एकटा हमरा बुझाइए रणनीति हेबेटा करे, हरेक जगह शुरुआत भेल। सर एगो जनता के हिनके माध्यम से हमहूँ जानकारी लियऽ चाही, कितना साल पहले बिघी सिंचाई वाला के जे एगो कमिटी बनलै ने, और हमरे सबके पार्टी के हरिशंकर जी एकर अध्यक्ष छथिन, कितना साल पहले भेलै ई अपने के बिघी सिंचाई निर्माण भेला जी? 50-51 साल के क्रम में छै एक निर्माण भेल। अभी तक में अपने के हमने 51 साल पहले तो देवेंद्र बाबू के कार्यकाल में भेल रहे, जेकर फाटक बन के रहे, नाला बनलै, बहुत कुछ भेलै। अखनी के जे हमसब कार्यकाल में जानै छी, हरिशंकर जी जे संयोजक बनलखिन अध्यक्ष बिघे सिंचाई के, वो कितना दिन पहले? हम कहि रहल छी अहाँके आइसँ 24-25 वर्ष पूर्व ओहि समय के सांसद जे हमरो सबके प्रतिनिधि, सब गोटा प्रतिनिधि रहथिन, हरिशंकर मिश्र जी हूँ वो सांसद रहथिन। हमरा सबके कांग्रेस सभापति नरेंद्र मिश्र जी रहथिन, नरेंद्र मिश्र जी पार्टी सभापति रहथिन, कामेश्वर पांडे जी जिला विकास के सभापति रहथिन, काली प्रसाद ठाकुर रतौली के गाँव के अध्यक्ष रहे। हरेक ठाउँ के व्यक्तित्व सबके हमरा बुझाइए, और निश्चित रूप से जे नीति में रहै छै, नीति बनावला ठाउँ पर रहै छै, ओकरे उ सपना रहै छै। ओहिमे हरिशंकर चाचा के बहुत मतलब बड़का योगदान छै ओहि समय के। लेकिन ओहि समय हम युवा रही, हमर उमेर 20-22 वर्ष रहे, तैयो हमहूँ ओहि बिघी सिंचाई में रतौली के प्रतिनिधित्व करैत रही। सुरेंद्र ठाकुर जी 15 वर्ष तक निरंतर जे पिपरे गाँवपालिका के एकटा नागरिक छथिन, हमरा महत्वपूर्ण व्यक्तित्व छथिन हुनका, ताहि लेल सिंचाई के ओहि समय में निर्माण भेलै। और ई सवाल केवल निर्वाचन तऽ ई संरचना बनला तऽ 2-2.5 वर्ष भेलै, निर्वाचन आइ अपना सब बैठल छी 2 वर्ष 1 महीना के बाद, मतलब 25वां महीना बैठल छी। तो बिघी सिंचाई के आइ से 24-25 वर्ष के जे समस्या छै, ई समस्या एके दिन में केना निदान होतै। दोसर, पिपरा में एकटा एम्बुलेंस आला भी हमरा 5-7 वर्ष भऽ गेल छै, उ अहाँके बिगड़ल अवस्था में छलै, जे अभी निर्माण भेलै। पहिले तऽ एम्बुलेंस कहाँ आई से खोज नीति भेलै, उ फेला पहिले तऽ निर्माण भेलै। तेसर, अभी संजोग से हुनके सबके पार्टी के हमरा स्वास्थ्य मंत्रालय से, और हम भरखर एगो बात कऽ के आयल छी जे भवन के जे अभी गंगाराम जी छथिन, एक बेर ओकरा भवन के की की काम बाकी छै। एक और उपकरण देबऽ के बात भेल छै। कोनो हालत में चूँकि ई कोनो पार्टी विशेष नहीं छै, उ अस्पताल अगर सुचारू भेलै तऽ ओहि जगह जनता 40,000 जनता, ओहि पालिका के बगल के जनता सबके सेहो हमरा बुझाइ स्वास्थ्य लाभ हेबे टा करतै। ताहि लेल उ चीज सब योजना है। आब रहलै निर्वाचन के संदर्भ में बुलंद दाई के बात से हमहूँ सहमत छी जे एगो बढ़िया व्यक्ति, जे हम पहले कहली जे कमी रही विनोद चौधरी के अभाव भेलै 6 महीना में, उ कमी के भरपाई होके चाही। आब सवाल की छै अहाँके जे हम बुलंद दाई हम सब स्वतंत्र विचार के लोक सब छी, ओ अभिये कहलखिन हँ जे कोनो एहन परिस्थिति होते तऽ भऽ सके डिसीजन हिनकर सेल्फो होते, हमरो भऽ सके, हमहूँ एगो नागरिक समाज के व्यक्ति छी, अगर बुझते जे गलत भऽ रहल छै तऽ ओहि जगह हमसब निश्चित रूपसँ सुधार के लेल, निमन के लेल आवाज उठाबे के काम काल्हिओ ओहो केलखिन, हमहूँ करै छी। आब सवाल रहलै जे ई पार्टी सब के टिकट देबऽ के काम होइ छै। निश्चित रूपसँ हमरा बुझाइ 3-4 गो पार्टी मुख्य रूपसँ ओहिठाम अपने के उम्मीदवारी देबऽ, जेना नेकपा के बात कैलियै अपने के, कांग्रेस, आ कांग्रेस के बात कैलियै, आ राजपा आ संघीय समाजवादी पार्टी के बात कैलियै। मुख्य रूपसँ 4टा पार्टी के हमरा बुझाइ जनाधार ओहिठाम छै। एहि 4 गो पार्टी के बीच में प्रतिस्पर्धा भऽ सकैए। आब ई गठबंधन तालमेल केकरा हेतै, पार्टी केकरा उम्मीदवार बनतै, ओहि बीच में निश्चित रूपसँ हमरा बुझाइए छनौट करऽ के बात। दोसर बात जे जीतलखिन तेकर कार्यकाल के मूल्यांकन तऽ होबे टा करो। अच्छा, हमें ये चीज कहलियै, हॉस्पिटल जे है यहाँ के 2.5 साल में हॉस्पिटल जे है कोनो काम नहीं भेलै। 2.5 साल पहले काम भऽ चुकल रहे। 2.5 साल से जब जब ई जे अलै जनप्रतिनिधि अलै तऽ हमरा सबके आशा भेल क्योंकि गंगालाल के बेस पिपरे रहे और हमर पार्टी के मंत्री छथन। जब चुनाव में जब ई मंत्री बनलन तऽ हम पहिलके एजेंडा लऽ कऽ गेली कि पिपरा के हॉस्पिटल के सुचारू करू, आ ओहिमे गंगालाल के बेस से बनल है तो ओकरा गंगालाल के बेस बना दियौ। अपने मंत्री छी, पार्टी के हम शुरू केलिए फोरम के, हमरा लेल फायदा होत, जनतो के फायदा होत, क्योंकि मंत्री जब ये रहे छै पार्टी के तो ओकरा तऽ जनता के देखबऽ पड़तै। 2 साल कंटिन्यू हमरा लड़ला के बावजूद गाँव पालिका हैंड ओवर नहीं कऽ सकलै। देखियौ उ हैंड ओवर होते रहे हॉस्पिटल तब न ओहिमे कथी इक्विपमेंट से 6 महीना पहले मात्र हैंड ओवर भेलै और 2 साल से हमर चप्पल खिया गेल। हैंड ओवर भेलै। कहलखिन बिघी सिंचाई में, बिघी सिंचाई में कहलखिन हम बजट दऽ देलियै। हम पुछलियै ने कते दिन पहले, ई 2.5 साल से, अब 2.5 साल के भीतर के हम बात कहै छी, बजट ई देलखिन तो काम केला नहीं भेलै। और जब हरिशंकर जी से बात कला के बाद जो संयोजक छथिन, बजट एहिमे तऽ 10-10 बरिस के की कतना दिन से सैलरी है प्यून के बाकी, प्यून के सैलरी बाकी है। बजट तो है लेकिन ओकरा खर्चा करे के लेल जो आधार बनते तब न अध्यक्ष कऽ देतै, ओकर नाप नक्शा होते ना। 7 लाख 8 लाख रुपया बजट देबै तो उ उपभोक्ता समिति में कैडर तो अहाँ पालि लेबै लेकिन सिंचाई के काम नहीं होते। अब 7 लाख रुपया है तो उपभोक्ता, हम सब कहबे उपभोक्ता समिति से काम नहीं होते। बुलंद जी हमर एकटा सॉरी हम एकटा अनुरोध की करऽ चाहै छी जे जे लोक सब निर्वाचन में भाग लेलखिन, मतदाता तऽ हमरा भाई सब पार्टी के वोट देने छै है ना, किनको कम किनको बेस सम्मान सबके भेल छै। हम खाली की कह चाहलियै जे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आ पाँचम सब आदमी के काम रहे, प्रतिपक्षियों के काम होइ छै रचनात्मक भूमिका निर्वाह करके निर्माण में अगाड़ी बढ़ावे प्रतिपक्षियों के काम होइ छै। तऽ हम अनुरोध खाली की करऽ चाहै छी औरो कैडर सब फिर कैंडिडेट बनि कऽ आबि रहल छथिन, ओहू बात के लेखा जोखा हो। हमरा बुझाइ एगो नेपाली कांग्रेस छोड़ि कऽ बाद बाकी संपूर्ण पार्टी कुछ न कुछ वार्ड जितने हैं अपने के, ओहि वार्ड सबके सेहो लेखा जोखा हो और तब विश्लेषण कऽ कऽ निश्चित रूपसँ हमरा बुझाइ पार्टी दलगत जे आधार छै, स्वतंत्रो जीत लेतै कोई व्यक्ति से तऽ नहि भऽ रहल छै, दलगत जे आधार छै खास कऽ कऽ जे 4 गो दलके बीचमे प्रतिस्पर्धा छै ओकरा सबके लेखा जोखा होइके चाही। दोसर बात कहलखिन हँ जे काल्हि नहि भेलै, हम अभियो कहि रहल छी इनके मंत्री है, हम अपने गेल छली मंत्रालयमे, हम बुझि कऽ एलियै। हम एकेटा बात की कहै छी जे आब चलू ने एकरा निर्माण करऽ पड़तै। हॉस्पिटल चाहे शैक्षिक संस्था कोनो राजनीति से ऊपर के चीज होइ छै, एकरा कोइ निर्माण कऽ सकैए अपने। मंत्री जी की कहला? निश्चित रूपसँ हम उपकरण सपोर्ट करब, एकरा भवन के नहीं, भवन के एक बेर अब अपने के बतबै छी। विनोद जी के उपस्थिति में हम जाके कहली, सुनलियै कि अहाँ हैंड ओवर कर लेली, इंजीनियर साहब दऽ देलन, ठीक तऽ एकरा खोलबाउ, एकरा पहले पहले विधिवत शुरू कर दियौ जे इक्विपमेंट से, क्योंकि पेंडिंग में जना भाई है सब सब जनता जे जनक पिपरा के है सब लागल है ना जे इक्विपमेंट्स आबो दवाई आबो, पहले उ चालू होते तब ना। एक दिन हमरा गुस्सा में, हम गुस्सा में गेल रही तो हमर हाकिम साहब रहथिन, एहिमे के उपमेयर साहिबा रहथिन, कैला कि नहीं अहाँ एकरा साफ सुथरा कऽ के चालू करबै छियै? तऽ कहलखिन कि जे साफ सुथरा करऽके लेल ठेकेदार के कहली कि साफ सुथरा कऽ के चाभी दे, तऽ अभी तक नहि देलक। हम कतेक पैसा खर्चा होतै, हम दै छी अहाँके, लेकिन एकरा सुचारू करू। काल्हि हमर मंत्री नहीं रहता पोस्ट पर, क्योंकि जे समीकरण बनि रहल है राजपा फोरम के, ओ मंत्री नहीं रहती तो एकरा हमसब सुसज्जित नहीं कऽ सकब, क्योंकि ओहिके बाद जे मंत्री स्वास्थ्य मंत्री बनतै तो ओ हमर बैद्यनाथ जी के अहाँके सपोर्टर होतै से बात नहीं। साफ सुथरा कऽ के जे पुरान डॉक्टर सब है ओहिमे एम्प्लॉय, उ काम शुरू करती तब ना अहाँके स्कार्सिटी होते। जब घर में अहाँ घुसबै तब ना अहाँके पलंग के जरूरी पड़त। समय बहुत कम छै, समस्या अथाह छै मधेश में, प्रत्येक गाउँपालिका में चमत्कारिक रूप से उ समाधान नहीं भऽ सकै। बिल्कुल। आब जाउ नेकपा पार्टी जे सत्ता सम्हारि रहल छै संघीय सरकार से लऽ कऽ 6टा प्रदेश के, अहुला सम्मानजनक उपस्थिति छै नेकपा के। काल्हि एखन बड़का सभा केलकै, वोट मंगलखिन प्रचण्ड जी, एते धरि कहलखिन जे हमरा सबके जिताउ, ई रोड बनवा देब, इहो कहलखिन। अनशन पर बैठ ओहि सभा के अपने सब कोन रूप में लै छी? बैद्यनाथ भाई अपना ही से शुरू करै छी। हमरा सब सरकार में छियै, अब सरकार में छियै। देखल जाय कि नेपाल के दुर्भाग्य है, हम सब जन्म लेले छी जे नेपाल में, हमर सबके दुर्भाग्य है कि ऐसन ऐसन व्यक्तित्व, सामाजिक व्यक्ति, बुद्धिजीवी प्रधानमंत्री तक बनि जाइ छै। जे अपना प्रधानमंत्री काल में 1 करोड़ रुपया देले रहे, सेहो बात काल्हि कहलखिन। इहो कहलखिन कि जे अगर रोड नहीं बनती तो हम अनशन पर बैठ जाए, सरकार हुनके है। तो हमारा अपने के माध्यम से हम अते बुद्धिमान प्रधानमंत्री जी से अपील करबै, पूर्व प्रधानमंत्री जी से, जे आंदोलन के उपज छथि कि रोकले के है मोहन ठाकुर, राजेंद्र महतो, शरद सिंह भंडारी, उपिंदर यादव, लाल किशोर जी हमार पिपरा गाँव पालिका के, ई रोकले है कि रोकले अहाँ छियै, अहाँ ठेकेदार के दिली 1 करोड़ रुपया। काम करवावे के सरकार के जिम्मा रहे छै। यहाँ सरकार में छी, आ कहै छी हम अनशन पर बैठब, तो एहन व्यक्ति से एक कहावत है कि एक मर्द के साथ में जब जो रोड से निकले छै तो बहुत विचलित भऽ निकले छै ना। एगो मर्द है, बहुत रिस्पॉन्सिबिलिटी है, लेकिन जे सोच वाला मर्द होइ छै से, आ लेकिन जेकरा सोचे कुछ नहीं रहे छै तो एहने एहने कॉमेडी करऽ के लेल मंच बनबै छै आ मंच पर से कॉमेडी सुनबै छै। कल हमहूँ भाषण में सुनली, आई एफ एम रेडियो सब फुकिए रहल है, गाड़ी में बैठल है, सुनैत रहै छै। ई बहुत बढ़िया कॉमेडी लागल। इलेक्शन से पहले के शानदार कॉमेडी से रिलैक्स हम भऽ चुकली। हुनकर हमरा काल्हि के संदर्भ में एक तऽ पहिले जे शुक्र से 12 से ही निर्वाचन आयोग आचार संहिता जारी कयने छै, तऽ सत्ताधारी दल जकरा 3 तह में खासकर 6टा प्रदेश में अपने कहलिए संघीय सरकार में लमसम 2/3 छै, ओहि दल के एहि देश के हाँके वाला महत्वपूर्ण व्यक्ति आके उल्लंघन के काम भेल छै। एकरा अविलंब करेक्शन होइके चाही और हम आम जनता के सूचित करऽ चाहै छी। एते दिन ई सब कहाँ छलखिन हँ जब पिपरा अभिये हिनका सबके नजर अलै। एक दोसर बात, काल्हि खनी हम और आदमी के तऽ नहीं, प्रचंड जी के भाषण सुनऽ के अवसर भेटल विभिन्न संजाल सबके मार्फत, तऽ हवादारी बात केवल गप लगाबऽ के बात छै। हमरा एकटा दुख भेल, हम जहियासँ जन्म लेने छी तहियासँ पिपरा में हुलाकी राजमार्ग सरिया के मरम्मतो न भेलै, ताहि लेल हमसब आब 6 लाइन 4 लाइन में लोग थाकि चुकल छै। ई बहुत ड्रामा भेल छै। हमसब चाहि रहल छी जे अभी ठेक्का में लागल छै उ संरचना के निर्माण भऽ जाओ और बाद में एकरा करेक्शन सुधार के जरूरत होते। एक दोसर बात, उ अभी आके हम पहले कहली जे प्रकार से उ देलखिन है जे सुशासन के नाम पर, लेकिन अपने के पता है एहिसँ पहले प्रदेश नंबर 2 में जब हुनकर आगमन भेल रहे तो ओहि बात के लिए हुनका एक्सक्यूज करऽ पड़लै, हुनका कहऽ पड़लै जे हम नहीं बदल छी 2 नंबर भ्रष्टाचार से। ताहि लेल सुशासन के मुद्दा पर वोट मांगे के अधिकार हमरा अपना बुझाइए जे अभी 2/3 के सरकार छै तकर नहीं छै। और संदर्भ में काल्हि के पिपरा के बारे में कहब एकटा खिस्सा सुनबे, हाथी आया हाथी फूस, ओहिसँ कहीं कुछो बड़का बड़ू ढंग हमरा बुझाइए। और भी राजनीति पार्टी के पिपरा गाँव पालिका के 400,000 जनता के कॉन्सेस बहुत फायदा भेलै। अंतिम सवाल अपने से एकदम संक्षेप में जवाब देल जेतै, 1 मिनट समय छै। जौं एमाले आ माओवादी के वोट देखल जाय विगत के, तऽ चुनाव में नीक प्रतिस्पर्धा में ओ सब रहथिन, अंतर्घात नहीं हेतै तब राजपा के मत था है, अपने के पार्टी के मत था है, नेकपा जीतऽ लगतै तऽ अपने सब की करबै? नेकपा जीतऽ लगतै ओ काल्हिखन हमसब श्योर भऽ गेली कि आब ओ नहि जीतन, ओ नहि जीतन से बात हमसब श्योर भऽ गेली, क्योंकि ओ जीतऽ वाला कैंडिडेट रहितन रह हुनका सबमे तो काल्हि अयबे नहि करथिन रह, राहत बाँटि कऽ हम एहि दुआरे पुछलियै, केंद्र में सरकार में छी अपना सब, हम सब हमर सबके फर्स्ट एजेंडा है मधेश विरोधी के तऽ अभी नहीं दिअ के, तकरा लेल जे कम्प्रोमाइज करऽ के होती लोग कऽ सकै छै। दोसर चीज है ई तऽ भूलि के जाय ला प्रतिस्पर्धा या दुइए गो पार्टी के है, ओ राजपा और फोरम के बीच में। ई बात जे है से राजपा के केंद्रीय नेतृत्व भी बुझी छै, वो एमाले और कांग्रेस आब वही जगह पर न है, राजपा और फोरम के बीच में है, बीचे में है प्रतिस्पर्धा पिपरा गाँव पालिका में। जे बैठल छथिन ओना नेपाली कांग्रेस से छथिन, लेकिन परिवार राजपा के मेयर छल न, और आंदोलन में कोई नेपाली कांग्रेस से कोई एमाले नहीं, सब मधेश के सपोर्टर छल न, वही प्रतिस्पर्धा फोरम में और राजपा में है। अगर अगर रहती रह तो कपिल शर्मा काल्हिखुना नहीं बोलथिन रह, अपन प्रोग्राम पिपरा में नहीं करथिन कपिल शर्मा, अपने अपना टेलीविजन बहुत में बहुत धन्यवाद दोनों गोटे के, छठ के बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद अपने के नाम से आवाला समाचार के संपूर्ण के शुभकामना संगे पिपरा गाँवपालिका के नागरिक सबके संपूर्ण व्यक्तित्व सबके हम अनुरोध करै छियै जे एहन बहुत प्रकार के भूल भुलैया सब नाच तमाशा सब हेतै ताहिमे नहि पड़ि कऽ पिपरा के निर्माण के हेतु एगो बढ़िया व्यक्ति, एगो मजबूत व्यक्ति के चुनि कऽ अगाडि बढ़ाओ जे पिपरा के सुसज्जित करतै। बहुत बहुत धन्यवाद दर्शकवृन्द। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में आजुक दिन महोत्तरी के पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष के लेल जे उपनिर्वाचन होबय जा रहल छै ओहिके सन्दर्भ में बातचीत होइत छल। कार्यक्रम से एखन के लेल आज्ञा चाहब, नमस्कार।